नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करब हेडलाइन से। प्रदेश नंबर 2 में सुशासन कायम कर मुख्यमंत्री राउत के 11 बूंदे प्रतिबद्धता, भ्रष्टाचार कालाबाजारी रोक के दावी। सरकार के सिफारिश में राष्ट्रपति से मनोनीत राष्ट्रीय सभा के 3 सदस्य के शपथ नहीं करावा सर्वोच्च के अल्पकालीन आदेश। मोरंग के कारागार में उपचार क्रम में एक कैदी जान गेल। निर्धारित समय में नहीं समाप्त भेलाक बाद नारायणगढ़ मुगलिन सड़क खंड के विस्तार के लेल फेर 3 वर्ष के समय के मांग। बॉलीवुड के चर्चित अभिनेत्री श्रीदेवी के 54 वर्ष के उम्र में निधन। अब समाचार विस्तार से। सुशासन कायम कर कहिक प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री लालबाबू राउत 11 बूंदे प्रतिबद्धता सार्वजनिक कयलनि अछि। मुख्यमंत्री राउत काल्हि मंत्री परिषद के कार्यालय में पत्रकार सम्मेलन क 11 बूंदे प्रतिबद्धता जनौने छथि। ओ प्रदेश भीतर सुशासन कायम क भ्रष्टाचार विरुद्ध शून्य सहनशीलता अपनाबऽ के पहिल प्रतिबद्धता जनौने छथि। तहिना क प्रतिबद्धता में नीतिगत भ्रष्टाचार स्वीकार्य नहि हैत, प्रशासन में ढीला सुस्ती सहन नहि कयल जायत सेहो कहल गेल अछि। मुख्यमन्त्रीका 11 बुँदे प्रतिबद्धता अहिले तपाईहरुको मार्फतले यो प्रदेशका सबै कार्यालयमा सबै राष्ट्रसेवक, पुलिस प्रशासन र हामी जम्मैमा जनप्रतिनिधि जम्मैमा लागू हुने गरी कसरी चाहिँ यो 2 नम्बर प्रदेशमा सुशासनको प्रत्याभूति दिलाउन सकिन्छ त्यसमा मेरो यो 11 बुँदे मेरो प्रतिबद्धता छ। कर्मचारी सब 24 घंटा भीतर सेवाग्राही के सेवा देबाक चाही या समय में सेवा नहीं देव सक अवस्था में कर्मचारी न्यायोचित कारण के विषय में सेवाग्राही के जानकारी देव पड़त के विषय में प्रतिबद्धता पत्र में समेटल गेल अछि। तहिना क कालाबाजारी, महगी, अवैध रूप में भऽ रहल मदिरा बेच बिकिन, वन्य जंतु तस्करी तथा वन पहरानी कार्य के तत्काल रोक के प्रतिबद्धता मुख्यमंत्री राउत जनौने छथि। मुख्यमंत्री राउत अपन कार्यालय मातहत में हेलो प्रदेश सरकार स्थापना करऽ के सेहो घोषणा कयलनि अछि। मुख्यमंत्री राउत सर्वसाधारण अपन उपराग सब ईमेल मार्फत सेहो मुख्यमंत्री कार्यालय में टिपाबऽ सकऽ के व्यवस्था केने छथि। तहिना जनता सीधे उपराग कर सकऽ जकाँ संचार माध्यम में जनता संग मुख्यमंत्री कार्यक्रम संचालन करऽ के सेहो घोषणा केने छथि। सर्वोच्च अदालत राष्ट्रीय सभा के सदस्य के लेल राष्ट्रपति मनोनीत केने 3 गोटे के शपथ नहीं कराबऽ के लेल अल्पकालीन अंतरिम आदेश देलक अछि। शेरबहादुर देउवा नेतृत्व के सरकार राष्ट्रीय सभा में सिफारिश केने गोपाल बहादुर बस्नेत, कृष्ण पौडेल आ चांदनी शर्मा के मनोनीत नहीं क केपी शर्मा ओली नेतृत्व के सरकार सिफारिश केने युवराज खतिवड़ा, नारायण मान बिडारी आ विमला पौडेल राय के राष्ट्रपति राष्ट्रीय सभा में मनोनीत केने छली। खतिवड़ा, बिडारी आ पौडेल मनोनयन संविधान सम्मत नहीं देखला से तत्काल शपथ नहीं कराबऽ सर्वोच्च अंतरिम आदेश देलक अछि। न्यायाधीश प्रकाश मान सिंह राउत के इजलास से तत्काल के लेल 3 गोटे के शपथ नहीं कराबा आ 20 गते दुनू पक्ष के अदालत में उपस्थित होबऽ के आदेश देल गेल अछि। राष्ट्रीय सभा के सदस्य के लेल सरकार केने सिफारिश राष्ट्रपति से फिरता कर सक के प्रावधान नहीं भेलाक कारण खतिवड़ा, बिडारी आ पौडेल के शपथ नहीं कराबा अदालत आदेश देने अछि। मोरंग कारागार के उपचार के क्रम में एक कैदी के जान गेल अछि। कैदी के जीवन भोगि रहल सोलुखुम्बु के गोली 4 के 22 वर्षीय अनिल नेपाली के कोसी अंचल अस्पताल में उपचारक क्रम में रवि दिन जान गेल पुलिस जनौने अछि। अवैध लागू दवाई मुद्दा में पूर्व पक्ष के लेल मोरंग कारागार में फागुन 3 गते आयल नेपाली के जान गेल जेलर प्रेम प्रसाद सापकोटा जानकारी देलनि अछि। कैदी कारागार आबैत काले से बीमार रहल जनाओल गेल अछि। नेपाल के अवस्था में उपचार के क्रम में जान गेल सापकोटा बतौने छथि। राष्ट्रीय मानवाधिकार आयोग क्षेत्रीय कार्यालय विराटनगर रवि दिन कैदी के जान गेल कारागार के निरीक्षण केने अछि। मानव अधिकार आयोग अधिकृत संध्या पूरा सैनी आ चिरंजीवी कोइराला सहित के टोली अनुगमन तथा निरीक्षण केलक अछि। विभिन्न सजाय पाबि कऽ मोरंग कारागार में बंदी जीवन बिता रहल कैदी बंदी बीमार रहित काल समय में उपचार नहीं पेने कैदी शुक्र दिन नाराबाजी सेहो केने छलथि। मोरंग कारागार में पैर के समस्या भेल 15 बीमार सब रहल छथि। कतिपय कैदी के उपचार सफल भेलाक बाद कतिपय के 6 महीना धरि सेहो उपचार सफल नहि भेल जेलर सापकोटाक कहब छनि। हेपेटाइटिस सी से 2 गोटे आ टीबी के 1 गोटे बीमारी ओहिठाम रहल अछि। नारायणगढ़ मुगलिन सड़क खंड विस्तार के काम निर्धारित समय में नहीं समाप्त भेलाक बाद ठेकेदार कंपनी थप 3 वर्ष के समयक मांग केलक अछि। बेर बेर समय थप करैत आबि रहल सड़क निर्माण कंपनी अखन धरि 75% मात्र काम सम्पन्न भेलाक कारण थप 3 महीना के समय मांग केने आयोजना के इंजीनियर शिव खनाल जानकारी देने छथि। नारायणगढ़ मुगलिन सड़क खंड के 300 मीटर पहाड़ काटऽ पड़ऽ में से 120 मीटर मात्र कटायल अछि तऽ 180 मीटर पहाड़ काटऽ बाकी रहल अछि। 33.2 किलोमीटर रहल ई सड़क खंड में 55% भाग में पिचिंग के काम कयल गेल अछि। ई परियोजना के लेल BALA श्रेष्ठ जेबी ई परियोजना के लेल BALA श्रेष्ठ जेबी अडहिल लामा जेबी आ सुप्रीम रौताहा जेबी ठेक्का लेने अछि। देशे में लाइफ लाइन के रूप में रहल नारायणगढ़ मुगलिन सड़क खंड विस्तार के कार्य संपन्न कर 30 मई 2018 धरि के समय थप कर के मांग कयल गेल जानकारी इंजीनियर खनाल देने छथि। फागुन 8 गते से तोकायल समय समाप्त भेलाक बाद समय के मांग कयल गेल, मुदा विभाग से अखन धरि कोनो निर्णय नहि भेल ओ बतौने छथि। अखन धरि 3टा खंड में क 18 किलोमीटर सड़क खंड पिचिंग भेल अछि। उक्त सड़क खंड समय में निर्माण कार्य संपन्न नहि भेला से यात्री सबके दुख बेहोरा पड़ि रहल अछि। नेपाल भारत क्षेत्रीय व्यापार तथा यातायात आयोजना अंतर्गत एशियाली विकास बैंक के ऋण सहयोग में ई सड़क के विस्तार आगू बढ़ाबय के काम शुरू कयल गेल अछि। एहि सड़क खंड में दैनिक 8000 से बेसी गाड़ी चलैत अछि। नेपाली कांग्रेस संसदीय दल के नेता चयन के लेल यह फागुन 21 गते चुनाव होबय लागल अछि। कांग्रेस केंद्रीय कार्य समिति के रवि दिन बैसल बैसार से फागुन 21 गते पार्टी संसदीय दल के नेता चयन करे के निर्णय केलक अछि। सानेपा स्थित पार्टी केंद्रीय कार्यालय में बैसल बैसार से पार्टी संसदीय दल के विधान अनुमोदन करैत दल के नेता चयन के लेल 3 सदस्यीय निर्वाचन समिति सेहो बनौने अछि। यह 21 गते दल के नेता चयन के लेल निर्वाचन करे के निर्णय लेल गेल पार्टी केंद्रीय सदस्य बद्री प्रसाद पांडे जानकारी देने छथि। चीन काजी श्रेष्ठ के संयोजकत्व में गठित निर्वाचन समिति के सदस्य सब में नवीन्द्र राज जोशी आ भीष्मराज आंगदेम्बे रहल छथि। हिजो सम्पन्न प्रतिनिधि सभा र राष्ट्रिय सभाका सदस्यहरूको संयुक्त बैठकले पारित गरेको नेपाली कांग्रेसको संसदीय दलको विधानलाई अनुमोदन गर्नका लागि त्यस उप पार्टीका केन्द्रीय कार्य समितिका सदस्य साथीहरूले धारणाहरू राखिरहनु भएको छ र अहिलेसम्म केन्द्रीय कार्य समितिमा त्यो धारणा राख्नुको अलावा नेपाली कांग्रेसले गठन गर्ने छाया सरकारलाई सुव्यवस्थित गर्ने सन्दर्भदेखि संसदीय दलको नेताको अब चयन कहिले गर्ने भन्ने विषयदेखि सम्माननीय राष्ट्रपतिज्यूले केही दिन अगाडि संविधानको धारा 86 को उपधारा 2 को ख बमोजिम अघिल्लो सरकारले गरेको सिफारिसलाई स्वीकार नगरेर राखेको विषय समेतको बारेमा छलफल चर्चा विमर्श भइरहेको छ। संसदीय दल के नेता में पार्टी सभापति शेरबहादुर देउवा स्वाभाविक उम्मीदवार रहल छथि त पूर्व महामंत्री प्रकाश मान सिंह सेहो उम्मीदवारी देबय के घोषणा केलनि अछि। पार्टी भीतर महामंत्री डॉक्टर शशांक कोइराला के सर्वसम्मत दल के नेता बनाबय पड़य के प्रस्ताव सेहो आगू बढ़ायल गेल अछि। वरिष्ठ नेता रामचंद्र पौडेल पक्ष के नेता सब निर्वाचन में हार बिहोरलाक कारण सेहो सभापति देउवा दल के नेता में दावी करऽ नहि मिलऽ के तर्क करैत आबि रहल छथि। बैसार में पार्टी नेतृत्व के सरकार सिफारिश केने राष्ट्रीय सभा सदस्य मनोनीत नहि केने कहि कऽ कांग्रेस नेता सब राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी के घोर आलोचना केने छल। नेपाल विद्यार्थी संघ के असंतुष्ट पक्ष नेपाल के कांग्रेस के पार्टी केंद्रीय कार्यालय सानेपा में प्रदर्शन केलक अछि। नेवी संघ के संगे पार्टी सेहो विधि आ विधान अनुसार संचालन नहि भेल कहि कऽ विद्यार्थी नेतृत्व के ध्यान आकर्षण कराबैत पार्टी कार्यालय सानेपा में प्रदर्शन केलक अछि। केंद्रीय कार्य समिति के बैसार के लेल पार्टी कार्यालय पहुंचल सभापति शेरबहादुर देउवा के विद्यार्थी नेता चश्मा उपहार पठौने छलथि। विधि आ विधान अनुरूप चलऽ के लेल अन्हार से इजोत में आबऽ के संदेश स्वरूप चश्मा उपहार देने विद्यार्थी सब बतौने छथि। केंद्रीय महाधिवेशन भेल करीब 1.5 वर्ष भऽ चुकलाक बादो जिला तथा कैंपस के अधिवेशन नहि भेल नेवी संघ के सभापति मनमानी ढंग से कैंपस के अध्यक्ष तोकऽ के काम कर रहल असंतुष्ट विद्यार्थी सब आरोप लगौने छथि। विद्यार्थी नेता मनोहर श्रेष्ठ पार्टी विधि आ विधान अनुरूप संचालन होबऽ पड़त कहि कऽ बुझौने 10 बुंदे मांग लंबा समय धरि सेहो संबोधन नहि भेलाक बाद नेवी संघ के प्रतिष्ठा के बचाव के लेल अपने सब शांतिपूर्ण विरोध में उतरल बतौलनि। गरेकोलाई विधि र विधानबाट यो नेपाली विद्या संघ चलेन न नेपाली कांग्रेस पनि विधि विधानबाट चलेको। हामीले चाहिँ तपाईको नेपाली कांग्रेसका पार्टी सभापतिलाई आजको 3 महिना अगाडि चाहिँ हामीले ज्ञापन पत्र बुझाएको थियौँ र त्यो ज्ञापन पत्र बुझाएको कारणले गर्दा केही नबोलाएको पार्टी सभापति नबोलाएको कारणले गर्दा हामीले ध्यान आकर्षण गर्न आज आएको र कांग्रेस पनि विधि र विधानबाट चल्नु पर्यो, नेपाली कांग्रेस विधि विधानबाट चल्नु पर्यो। नचलेको कारणले गर्दाखेरि चाहिँ हामीले चाहिँ यो बाध्यता भएर आन्दोलन गर्ने परिस्थिति आएको छ। पार्टी पनि विधि र विधानमा नचलेको अवस्थामा, नेपाली विद्या संघ विधि र विधानमा नचलेकोलाई यो अब अन्ध्यारो भयो। यो नेपाली कांग्रेस र नेवी संघ अन्ध्यारो स्थितिमा बसिरहेछ र अन्ध्यारोबाट मुक्त भएर तिमीहरू उज्यालोमा आऊ भनेर यो चर्चाको सिम्बोलिक हो। केंद्रीय कार्य समिति के बैसार के लेल आयल सब नेता के भेंट क क विद्यार्थी ज्ञापन पत्र दैत अपन मांगक विषय में केंद्रीय समिति बैसार में परामर्श करऽ के लेल ध्यान आकर्षण करौने छथि। विद्यार्थी नेता सब रामचंद्र पौडेल, गगन थापा, रमेश लेखक लगायतक नेता के मांग संबोधन के लेल पहल करऽ के ध्यान आकर्षण करौलनि अछि। मिथिला माध्यमिकी परिक्रमा अंतर्गत भक्तगण के टोली आई धनुषा के औरही पहुंचल अछि। 15 दिवसीय मिथिला माध्यमिकी अंतर्गत भक्तगण के टोली धनुषा धाम से काल्हि धनुषा के सबैला नगरपालिका स्थित सतोखर धाम पहुंच कर विश्राम केने छल। एहि क्रम में भक्तगण के सतोखर में सेवा समिति भव्य स्वागत केने छल। ओहिके बाद भारत के करुणा बिसौल होइत बृहस्पति दिन जनकपुर धाम पहुंचत। एहिके बाद शुक्र दिन जनकपुर में अंतर्गृह परिक्रमा के बाद मिथिला माध्यमिकी परिक्रमा के विधिवत रूप से समापन हैत। मिथिलांचल के चर्चित सांस्कृतिक उत्सव अर्थात 15 दिवसीय मिथिला माध्यमिकी परिक्रमा जारी रहल अछि। 133 किलोमीटर परिक्रमा नेपाल आ भारत के विभिन्न स्थान में पहुंचल करैत अछि। परिक्रमा में बड़का संख्या में साधु संत आ भक्तगण के सहभागिता देखल जाइत अछि। माध्यमिकी परिक्रमा में नेपाल आ भारत के 15 स्थान में पड़ाव स्थल रहल अछि। एक रिपोर्ट। ई परिक्रमा जारी अछि। मिथिला के ऐतिहासिक, पौराणिक आ धार्मिक आस्था के धरोहर के रूप में रहल परिक्रमा 15 दिन धरि चलैत अछि। 133 किलोमीटर के पदयात्रा में नेपाल आ भारत के विभिन्न स्थान के बहुते संख्या में साधु संत आ भक्तजन लोकनि के सहभागिता रहैत अछि। यात्रा के भक्तजन लोकनि नेपाल के 107 एवं भारत के 26 का 133 किलोमीटर भूमि में पैदल यात्रा करै छथिन। फागुन कृष्ण पक्ष औसी के दिन धनुषाक ठेरा कोचरी से निकलऽ वाला मिथिला बिहारी के डोला तथा जनकपुर के रत्नसागर अग्निकुंड से निकले वाला किशोरी जी अर्थात जानकी माता के डोला जानकी मंदिर भक जनकपुर के हनुमान नगर पुगला के बाद माध्यमिकी परिक्रमा के विधिवत शुरुआत होइत अछि। धार्मिक झांकी, भजन कीर्तन सहित परिक्रमा टोली जनकपुर से भारत के कल्याणेश्वर महादेव स्थान पुगैत छथि। तकरा बाद फुलहर के गिरिजा स्थान होइत महोत्तरी के मठियानी, जलेश्वर, मड़ई, ध्रुवकुंड, कंचनवन, पर्वता, धनुषाधाम और ही बिसौल होइत परिक्रमा टोली फेर से कल्याणेश्वर अंतिम में फागुन पूर्णिमा के दिन जनकपुर घुरैत अछि। मिथिला बिहारी के नेतृत्व में परिक्रमा आयोजन होइत अछि। यात्रा में भक्तजन लोकनि 15 दिन के लेल पुगे वाला खानपीन के सामग्री सब समेत बोकि कऽ परिक्रमा करैत छथि। ताहि एकरा एकटा कठोर यात्रा के रूप में समेत लेल जाइत अछि। परिक्रमा में सहभागी भक्तजन लोकनि पड़ाव स्थल के खुला मैदान, बाड़ी, फुलबाड़ी वा पोखरि के डील में विश्राम करै छथि। भक्तजन लोकनि दिन भरि यात्रा आ भजन कीर्तन कऽ कऽ राति बितबै छथि। भक्तजन के सुविधा के लेल बेहतर जनकपुर क्षेत्र विकास परिषद 15 विश्राम स्थल में बिजली, पीबय वाला पानि लगायत के व्यवस्था मिलबैत अछि। एहि के साथे स्थानीयवासी आ विभिन्न संघ संस्था सब समेत सहयोग करैत आयल अछि। नेपाल आ भारत दुनू देश के धार्मिक, सांस्कृतिक एवं पारंपरिक सद्भाव के प्रतीक बनल परिक्रमा यात्रा के नेपाल के धनुषा आ महोत्तरी के 13 तथा भारत के 2 का 15 विश्राम स्थल सब अछि। ई स्थल सब प्रति भक्तजन में अटूट आस्था समेत अछि। परिक्रमा में सहभागी भेला सँ मन, वचन आ कर्म सँ भेल पाप तथा अन्याय नष्ट भऽ कऽ मनोकामना पूरा होयबाक तथा मोक्ष प्राप्ति होयबाक धार्मिक मान्यता अछि। माध्यमिक परिक्रमा एहन जे जब ईश्वर के प्रकट जहाँ होइ है वहाँ के पुण्य भूमि मानल जाय है और पुण्य भूमि यहाँ जनक जननी जगदम्बा माँ जानकी के प्रकट भूमि भेला के कारण से एकरा पर हुनका जहाँ निवास है, जैसे भगवान राम के मंदिर के परिक्रमा कल जाए छै, कोनो भी देव देवता के परिक्रमा कल जाए छै, तेनाही हुनकर पुण्य भूमि रहे, जन्मस्थल दरबार में हुनकर जे निवास रहे, दरबार के जे बाउंड्री जे ही माध्यमिक परिक्रमा बाउंड्री मानल जाए छै, बाउंड्री के हुनका परिक्रमा अभी भी ईश्वर के विनाश तो होइ छै ने, मान गेली जे भाव से अहाँ पूजा करबै अभी भी प्रकट अहाँके दिखाई देता। तो अपने के की है कि जे आध्यात्मिक आदमी छथिन हुनका लेल किशोरी जी अभी भी जीवित, तो वही भाव से किशोरी जी के जे है से परिक्रमा कयला से साधु संत सब मोक्ष के प्राप्ति होइ छै। जे गृहस्थ फैमिली है हुनका अन्न धन लक्ष्मी और पुत्र के प्राप्ति और सुख आदि इत्यादि जे है जेहन कामना रख करके परिक्रमा कयला से किशोरी जी हुनका पूरा करै छथिन। जनकपुर स्थित रत्नसागर स्थान के स्वर्गीय महंत बाबा नारायण दास जी सन् 1890 में साधु संत के लक वन जंगल के बाट भक माध्यमिकी परिक्रमा प्रारंभ कयने छल। 1990 में स्वामी बाबा नारायण दास जी महाराज एकर शुभारंभ कयले छथिन और शुरू में 5 संत लेके हुनका स्वप्न भेल रहे जे राजा जनक के राजधानी के बाउंड्री जे है से 15 दिन के माध्यमिक परिक्रमा जे होइए, ई हुनकर बाउंड्री स्वप्न में भेला के कारण 5 गो साधु लेके जैसे परिक्रमा प्रारंभ कयले छथिन। जनकपुर के चारू कोना में स्थापना भेल 4टा शिवालय कलानेश्वर, जलेश्वर, क्षीरेश्वर आ सप्तेश्वर नाथ के आधार मान के परिक्रमा कर के परंपरा अछि। ओना त माध्यमिकी परिक्रमा कर नहीं सकवला सब छोट दूरी के अंतर्गृह परिक्रमा समेत करै छथि। अंतर्गृह परिक्रमा के सीमा क्षेत्र जनकपुर नगरपालिका भीतर के रिंग रोड अछि। नेपाल आ भारत के भक्तजन लोकनि के सहभागिता में दुनू देश के भूमि में यात्रा कयल जाय वाला ई पाबनि दू देश बीच के संबंध विस्तार में समेत महत्वपूर्ण योगदान पहुंचा रहल अछि। अपन टेलीविजन ब्यूरो, जनकपुर धाम। मिथिला माध्यमिकी परिक्रमा अंतर्गत अंतर्गृह परिक्रमा के ध्यान में राखि सरसफाई कार्यक्रम संचालन कर लागल अछि। सरसफाई अभियानी बैजनाथ शाह सहित एन पैप्सन, पैप्सन आ मधेश पैप्सन पदाधिकारी के बैसार से अंतर्गृह परिक्रमा के ध्यान में राखि जनकपुर उप महानगर पालिका भीतर के संपूर्ण संस्थागत विद्यालय सबके सफा कर के निर्णय कयल गेल अछि। बैसार से फागुन 15 गते मंगल दिन 7:30 बजे से लऽ 9 बजे धरि अपन अपन विद्यालय के आसपास के 500 मीटर के परिधि में सफाई कयल जात के निर्णय कयल गेल सरसफाई अभियानी बैजनाथ शाह जानकारी देलनि अछि। एहसास कराबऽ लेल अब एहिठाम जनकपुर में अपने के मुख्यमंत्री बैठे छथिन, मंत्री सब बैठे छथिन, हरेक महीने अब विधायक सब पूरे तराई से अबै छथिन। तो हम सब जनकपुरवासी सोचलिए कि होली से 2-4 दिन पहले एगो एहन बेहद रूप से सफाई कल जाए जनकपुर के, कम से कम 5 से लेके 10 हजार के बीच में हम सब जरा से एहिठाम मास उतारऽ के प्रयास कर रहल छियै कि जनकपुर धाम एकदम सफाई के लागी एहन आगे बढ़ो कि पूरा नेपाल में जैसे ई जानल जाए कि अब जे जनकपुर राजधानी भेलैया तै के लागी ओहिठामन के जे समाज है सबके सब जे है से एहि सफाई पर जे है से चिंतित है और भीड़ गेली कही करके। तेनाहिते अपने के हम सब एहिठामन SMA campus में ई अभियान मार्फत बाल बच्चा सरसफाई संबंधी व्यावहारिक ज्ञान पाब सकत दशरथ टोल सुधार समिति के अध्यक्ष दीपक ठाकुर बतौने छथि। बैसार से सरसफाई अभियान में सबके सहयोग करऽ के लेल अपील सेहो कयल गेल अछि। धनसा जिला के ग्रामीण क्षेत्र में सेहो सरसफाई प्रति व्यापक चेतना फैलायल गेल अछि। जिला मुखियापट्टी मुसहरनिया गांवपालिका वड़ा नंबर 2 में रवि दिन बृहत सरसफाई कार्यक्रम संपन्न भेल अछि। नेपाल भारत के सीमा संग जोड़ायल ई गांवपालिका के वड़ा नंबर 2 मुखियापट्टी मुसहरनिया में आयोजना कयल गेल बृहत सरसफाई कार्यक्रम में व्यापक मात्रा में स्थानीयवासी सब सहभागी छल। पुलिस इच्छा विपरीत होली खेलवला ऊपर कड़ा कार्यवाही करे के चेतावनी देलक अछि। महानगरीय पुलिस परिसर काठमांडू में रवि दिन पत्रकार सम्मेलन क इच्छा विपरीत लोला हालना आ रंग लगावे ऊपर कड़ा कार्यवाही हैत के चेतावनी देलक अछि। होली खेल के वातावरण बिगड़ नहीं देबाक लेल शांति सुरक्षा के उचित प्रबंध कयल गेल सेहो परिसर के प्रमुख एसएसपी विश्वराज पोखरेल जानकारी देने छथि। पुलिस काठमांडू में होली के लेल 106टा जगह में पुलिसक टोली परिचालन कयल गेल बतौलनि। अहिना क 20टा मोबाइल टोली सेहो सेहो खटायल गेल अछि। रंग सबके पर्व होली बृहस्पति दिन उपत्यका आ पहाड़ी जिला में तथा शुक्र दिन तराई के जिला में मनाओल जा रहल अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। भारतीय चर्चित अभिनेत्री श्रीदेवी के निधन भेल अछि। वैवाहिक समारोह के लेल दुबई में पहुंचल समय हृदयघात भऽ कऽ श्रीदेवी के 54 वर्ष के उम्र में निधन भेल अछि। श्रीदेवी विवाह समारोह में भाग लेबाक लेल पति बोनी कपूर आ छोटकी बेटी के संग यूएई पहुंचल छली। श्रीदेवी के निधन के खबर से भारतीय फिल्म जगत तथा हुनकर लाखों फैन सब स्तब्ध भेल छथि। बोनी कपूर के दोसर पत्नी श्रीदेवी के जाह्नवी आ खुशी दूटा बेटी छथि। भारतीय सिनेमाकर्मी सब श्रीदेवी के निधन प्रति शोक व्यक्त केने छथि। ओ 300 सिनेमा में अभिनय केने छली। अभिनेत्री श्रीदेवी के पार्थिव शरीर भारत लाबऽ के लेल मुंबई से प्राइवेट जेट विमान यूएई पहुंचल छल। अंत में मुख्य समाचार पुनः एक बेर। प्रदेश नंबर 2 में सुशासन कायम कर मुख्यमंत्री राउत से 11 बुंदे प्रतिबद्धता, भ्रष्टाचार कालाबाजारी रोकल जात के दावी। सरकार के सिफारिश में राष्ट्रपति से मनोनीत राष्ट्रीय सभा के 3 सदस्य के शपथ नहीं करावा सर्वोच्च के अल्पकालीन आदेश। मोरंग कारागार में उपचार क्रम में एक कैदी जान गेल। निर्धारित समय में समाप्त नहीं भेलाक बाद नारायणगढ़ मुगलिन सड़क खंड विस्तारक लेल फेर से 3 वर्ष के समय के मांग। बॉलीवुड के चर्चित अभिनेत्री श्रीदेवी के 54 वर्ष के उम्र में निधन, पार्थिव शरीर काल्हि राति मुंबई लायल गेल। बेस त अपन न्यूज एहिठाम संपन्न होइत अछि। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टीवी। नमस्कार।